भारत के इतिहास में पहिल बेर कोनो महिला के फांसी हुआ जा रहा है। अब महिला के गुनाह ये कि अपना प्यार के चक्कर में प्रेमी के सलाह पर अपने मैं बाप भाई भोजाए यहाँ तक कि 11 महीना के बच्चा के सेहो गला दबा का हत्या कर देने रहे। आई गुनाह पर जिला अदालत से लकर सुप्रीम कोर्ट तक फांसी के सजा बरकरार रखलक। यहाँ तक कि राष्ट्रपति के पास दया याचिका सेहो खारिज भ गेल। अब एहि महिला के भारत में पहिल बेर फांसी भेनाइ तय। फांसी के लेल मथुरा जेल में तैयारी शुरू भ गेलै। बिहार के बक्सर केंद्रीय जेल से फांसी के फंदा सेहो तैयार भ के जा चुकल है। अब इंतजार है तो बस डेथ वारंट के। आओ कनी एहि कहानी के विस्तार से जनी छी। ई घटना उत्तर प्रदेश अमरोहा बावनखेड़ी गांव के। बावनखेड़ी गांव में एगो सुखी संपन्न परिवार में शबनम नाम के लड़की जे कि डबल एम ए केने छली आ ओकरा एकटा 5वां फेल लड़का से प्रेम भ जाइए। लड़का के नाम सलीम आ शबनम के पिता गांव के एगो इज्जतदार व्यक्ति के गिनती में छल आ कॉलेज में प्रोफेसर छल। शबनम के एगो भाई इंजीनियर तो एगो भाई एमबीए क चुकल छल आ एही बीच शबनम के एगो 5वीं फेल से लड़का से सलीम से प्रेम भ जाइए आ एहि प्रेम के प्रसंग में ओ गर्भवती सेहो भ जाइ छथि। अपना प्यार के बारे में अपना परिवार के सदस्य के बीच चर्चा तो करिए, लेकिन ओकर परिवार एहि बात पर राजी नहीं हुई, इनकार कर दिए आ ई शबनम अपना प्रेम के जिद पर अड़ल रहिए। लेकिन इस समस्या के देखते शबनम के प्रेमी ओकरा सलाह दिए कि जे हमरा अहाँ के प्रेम में ई परिवार वाला अड़चन पैदा करिए, तें एहन उपाय करक चाही कि पूरा परिवार के समाप्त कर देक चाही। आ एहि विचार के मान कऽ शबनम एक दिन बाजार से जहर लबैए आ चाय में मिला कऽ पूरा परिवार के पिला दिए। रात में चाय पी कऽ सब व्यक्ति सुति रहिए परिवार के आ जहर से सबके मृत्यु भ जाइए। लेकिन शबनम के बात के विश्वास नहीं हुई कि जहर से मृत्यु भेलो है कि नहीं आ अपना प्रेमी के बजा लिए कि बात की पुष्टि कयल जाए कि वास्तव में ई सब मरल है पूरा कि नहीं मरल है। तो ओकर प्रेमी एकटा कुल्हड़ लऽ कऽ अबैए आ सब 6 व्यक्ति के ऊपर में वार करिए आ सबके लगभग लगभग अपना तरफ से संतुष्ट भ जाए कि हम एकरा सबके मारि देली। आ के बाद सलीम जे से ओ कुल्हड़ लऽ कऽ भागि जाइए आ भागि कऽ रास्ता में एकटा तालाब मिले, ओहि तालाब में कुल्हड़ के फेंक दिए। ओहिके बाद शबनम के ध्यान पड़िए कि 11 साल के बच्चा जे ओकरा भाई के छल ओ तऽ अभी कने रहल आ दोबारा अपना प्रेमी सलीम के फोन करिए कि आओ एकटा बच्चा तऽ बचे गेल। सलीम दोबारा आबऽ से इनकार कर दिए। एहिके बाद शबनम अपना हाथ से ओकर गर्दन दबैए आ तखन तक दबौने रहे जाबे तक कि ओकर मौत नहीं भऽ जाए। सबके मौत भऽ गेला के बाद ई नाटक शुरू कर दिए। कान लगे कि एकटा डाकू आयल मारि देलक, एना ओना विभिन्न प्रकार के नौटंकी चालू कर दिए। गांव के लोग जमा भ जाइए, पूरा इलाका में हड़कंप मचि जाइ छै। यूपी के तत्कालीन मुख्यमंत्री मायावती छली, मायावती तक खबर रातो राति पहुंच जाइए। 10 थाना के पुलिस सब केंद्र दिल्ली तक ई बात पहुंच जाइए। विपक्षी सब कानून व्यवस्था पर सवाल उठाबऽ लगैए। मायावती आनन फानन में पहुंचे छथि आ 5 लाख के चेक काटि कऽ सेहो जर में लेने जाइ छथि आ ओ दै के लेल तैयार भऽ जाइए। आ शबनम के सांत्वना दिए कि हम दोषी के कड़ा से कड़ा सजाय देव। एनहर जे शबनम भटकाबऽ के कोशिश करैत रहिए आ ई कहिए कि जे कोनो अपराधी आयल छल जे कि मारि कऽ जकरा सबके चलि गेल आ हम बाथरूम में छली तें बचि गेली। आ मायावती ओना तऽ 5 लाख के चेक सहायता रूप में दै के लेल तैयार छली, मुदा मायावती के जे पीए छल ओकर कहनाम छल कि अहाँ कनि रुकि जाउ, 24 से 48 घंटा बीतऽ दियौ, एकर रिपोर्ट आबऽ दियौ पोस्टमार्टम के, एहिके बाद चेक देबै आ ओकरा रोकि दै छनि। आ एम्हर पुलिस अपन तहकीकात में लागि जाइए। पोस्टमार्टम के रिपोर्ट में ई अबै छै कि जहर खा कऽ सबके मृत्यु भेल छै आ एकरा सबके कोनो सामना नहीं भेलैए, बल्कि मृत शरीर के ऊपर में कुल्हड़ से प्रहार कयल गेल छै। एहि बात से पुलिस के पूरा शक भऽ जाइए कि कई में शबनम के हाथ, लेकिन शबनम एकरा भटकबैत रहैए, ओकरा जे सही सही बात नहीं बतबैत रहैए। ओहिके बाद कोई आदमी बता दै छै पुलिस के कि जे अहाँ सलीम के गिरफ्तार करू, ओहिसँ अहाँके पूरा बात पता लागि जायत। ओना सलीमो पहिले बेर में इनकार कऽ दैए, लेकिन जब ओकरा ऊपर में शक्ति बरतल जाइए तऽ सलीम टूटि कऽ ई गुनाह कबूल कऽ लिए। ओहिके बाद ई मामला साफ भऽ जाइए। आ एहि मामला पर जिला अदालत शबनम के फांसी के सजा सुनबैए। ओहिके बाद अगाड़ी हाई कोर्ट में जाइए, ओहो ई सजा बरकरार रहिए। सुप्रीम कोर्ट में जाइए, ओहो जे जगह पर सजा बरकरार रही। यहाँ तक कि राष्ट्रपति तक सेहो दया याचिका पहुँचिए, लेकिन ओहो ठाम से ई खारिज भऽ जाइए। आ आब जे से कोनो रास्ता बचि नहि गेलै, एकरा फांसी भेनाइ निश्चित। ओना शबनम अपन 13 साल के बच्चा के दुहाई दऽ रहल है कि हमर बच्चा पर की बीतत, की कहत लोक सब, एहि दुआरे जे से हमरा उम्र कैद में फांसी के सजा के उम्र कैद में बदल दियो। लेकिन ई आब यूपी सरकार के ऊपर निर्भर है। यूपी सरकार पर छोड़ि देल गेल कि ओकर की निर्णय अबैया। ओना जेल में फांसी के तैयारी शुरू भ गेल है, मथुरा जेल में एकर फांसी हैत। आ बिहार के बक्सर सेंट्रल जेल से फांसी के फंदा सेहो मंगा लेल गेल। आब इंतजार है बस डेथ वारंट के, जेहनहि डेथ वारंट मिलत तेनाही एकरा फांसी पर लटका देल जायत। अंत में हम कह चाहब कि मनुष्य वासना के वशीभूत भ क किछु नहीं बुझे समझे, अनुचित उचित की आ किछु से किछु कह बैठे। ओना एकरा फांसी के सजा एकरा लेल हमरा विचार से कम है। अहाँ के विचार में की कमेंट कऽ बतायब। आ कहानी जब किछु नीक लागल हुए तो शेयर अवश्य करबे। हम आर के कुशवाहा एहि कहानी से विदा ल हाजिर है कोनो अन्य प्रसंग के संग। अखन के लेल बस एतबे।